पिया भेलै ठकहरबा हो, हमरा ठकते रहै छै। मोर पिया भेलै ठकहरबा हो, खाली ठकते रहै छै मोर पिया। अरे मोर बलमा भेलै ठकहरबा रे, हमरा ठैकते रहै छै। मन तऽ करे हा कि हमहूँ घर दुआरके छोड़ि कऽ आ चलि जाउ ओकरे लग। हर महीना ठेकते रहै हा, खाली एहि महीना आबै छी, ओहि महीना आबै छी, लेकिन हुनका की पता के तऽ हम केना केना के दिन बिताबै छी, केना केना के राति बिताबै छी। कनिको नीक नहि लगैत रहै हुनका बिना, कनिको नीक नहि लगैत रहै, लेकिन की करू। भौजी। हुनका कहला भौजी। की भेल? की कहै छै भौजी? की भेल सुनाल बौआ यार? ए हमरा अपना परिवार में खूब रगड़ भेल हँ। झगड़ा भऽ गेल? हँ। किया? एहि दुआरे ओ कहै छलै जे आब अपना गाँव विवाह छलै नौत पिहान की की। ओकर बहिन के बियाह है? हँ। ओहि बियाह में जाय चाहे कनिया? तऽ ओहि लए हम मना कऽ देलियै। तऽ मना किया केलियै? जाय दितियै ने, बियाह दान वाला बात छै तऽ जाय दितियै। केना हम जाय दितियै? फेर माल जाल छै, फेर खाना बनेबै कि माल के खिएबै। लेकिन तमे 10 दिन पहिले कहै छलै, एक दिन 10 पहिले जेतै तब बातो छै। वएह देखी, 10 दिन पहिले केना जेतै? घर में माल जाल, फेर अहाँके कऽ धऽ के के देतै खाय लए? तऽ इएह लबै के हमहूँ मरलियै ते हमरो मारलक। दुनू प्राणी में झगड़ा भेल? खूब भेलै। अबे घर में कहै छै बैठ के फांसी लगा ली। माय के माय, घर में के फांसी लगा ले भाई? हाँ। के तो बचाव कर जाला तो हमरा की आइले मुता के आलू कनी को इला कनी बचा दीते, कनी जाके कहती घर बंद कर लेने यार। घर अखन बंद केने। My के my, ये चलो, ये चलो, कुछ कर लत, ये फांस में फंस जाब ये। चलो चलो जल्दी चलो, जल्दी चलो जल्दी, चप्पल की पर चलो ना जल्दी के my के my के केहन कन्या भेले गन कटौनी गदिया गदिया। एहन बैठ के नाम दाइ, गिन भैया दाइ। से। बुझियो तो ये, बुझियो तो बुआ कहाँ? ये छी। ये मिर्चिया वाली, ये मिर्चिया वाली के बार खोलो ना ये। ये मिर्चैया वाली के बार खोलू ना ये। ये मिर्चैया वाली, ये ये अहाँ जे कहै छी सेहा करत अहाँके से ये नहि मरू, ये ये नहि मरू, नहि फांसी तासी लगाउ, ये साइ टुगर भऽ जायत, ये बहुत टुगर भऽ जायत। हे ये अहाँके कुछो जे भऽ जायत तऽ अहाँके से बहुत टुगर भऽ जायत। के जे जकरा कहऽ के खाला कनि बेचारा के मुंह देखियौ भोला भाला के। खोलू एना ने। नहि कहियौ, खोलियौ खोलियौ यही मिर्चिया वाली। कथी कहलिए? जब हमरा नैहरे में जाय जाता हम की खोलू? अहाँ बाहर निकलू, अहाँ बाहर निकलू, अहाँ पहिले बात कहू अहाँके की भेल नहि भेल, तकर बाद बात केला से समस्या के समाधान होइ छै ना, मरला जरला से नहि। खोलू के बाद। खोलू ने जल्दी। खोलू ने ये। की कहै छथिन? गई म्या, गई म्या। आ, आ कनि आ। हे, एहन काज भूलो कने करब। नहि भूल के करब एहन काज कनिया, कैला एना करै छी? की बात य आँय? दाइ दाइ, हमरा गेला कहलक कि हमर कनिया एना एना करे तऽ हमर धड़कन तेज भऽ गेल कि देखो तऽ केना एना करे है कि एकटा नैहर जाय खातिर किया अहाँ एना करै छी? खाली नैहर जायके बात है ना। नहीं दीदी। तऽ हे मनसा का हम एक भोर से इंतजार करत करत थाकि गेलहुँ, तब लास्ट में सोचलहुँ तैयार भेल छी नैहरा जाय के लिए। नहीं जाब सेहो नहीं बनत, ताहिके चलते ताला मारि के हम घर में आ कहलियै हिनके आरके चाबी दऽ देबै आ हमर घरवला एतै तऽ दऽ देथिन। से मनसा ओहि बीचमे चलि एलै। आब केना नहि केलकै, हमरा मारलक 4 जोड़ीके मारि, आ मारलाके बाद नहि से नहि जाय देलक। तऽ कनिया देखियौ, कोनो भी बात दुनू प्राणी के सोचि समझ के ने होइ छै। अहाँ अकेले जे अपना मन से चाहबै हम अपन नैहर चलि जाउ से तऽ नहि ने होत। आब तऽ अहाँ हिनका भरोसे हिनका घर में छियै आँय, आ अकेले जे चाहबै अपने मर्जी से खाली चलि जाउ से तऽ नहि ने होतै। हम नीक कहली कि खराब कहली? दीदी। हाँ? नहि ने कानू। फेर कानै छी। हम एहि घर में नहीं जिया। फेर कोन बात बाजै छी? एना कोन नहि बात कहियौ, बाजै एना छी? नहि कहियौ। एहि घर में नहि जीबै तऽ कतऽ जाके अहाँ जीबै आँय? एहि घर में शादी बियाह भेल है, दुल्हा एते सुंदर यऽ, ततऽ नहि बास होत, कतौ नहि बास होत। कनिया एकटा बात हमर सुनि लू, बुझलियै ना? दीदी देखियौ। इएह बताथी केकरा ने शौक सेहनता होय कि नैहरा जैतो 10 दिन अगते बहिन के बियाह है, नचती गनतू करतू धरतू खाइतू, आ से मनसा एकाएक हमरा कहलक नहीं जाय देबो, ते केकरा दिल पर नहीं। अच्छा बुझू, गलती एक कोई के नहीं है, गलती हम दुनू कोई के मानब, बुझियो के ना? कियाकि इहो बौआ शादी बियाह में जाला अहाँके मना नहीं करैया, ई नहीं कहैया कि नहीं जाय देब, लेकिन अहाँ जे अपना मनसँ 10 दिन पहिले जे जा रहल छियै से घरमे एकरा कऽ धऽ के के देतै खाय पियै ला? ओते जे माल जाल पोसने छी, माल जाल के के देखत? दीदी, के देतै खाय पियै ला? तऽ एहिके मतलब कि हम नैहरा छोड़ि दियै? अहाँके कहाँ कहैया कि नैहरा छोड़ि देला? बहिन के बियाह में नहि जाओ। देखियौ, हम कहै कहाँ कहै छै नहि जाइ लए? हाँ। एक दिन दू दिन पहिले जाओ पर। 2 दिन पहिले चलि जायब, दुनू प्राणी अब जायब। 10 दिन पहिले जेतै आ तऽ की नहि, हेतै? दुनू प्राणी साथे में जायब आ साथे में घुमि फिर के आयब। लोक सब देखत तऽ कहत हँ कि दुनू प्राणी एलैया। अहाँ जे जिद करबै कि हम 10 दिन पहिले जाउ, ई गलत बात यऽ। घर वाला के देखू केना अकेले बेचारा करत, घर में गाय माल के केना कर सकत? नहि, हमरो माय ओतऽ असगरे यऽ, के करते धरते? आय, हमार नैहरा में के करते धरते? बहिन के बियाह से यऽ। बुझली, अहाँ बहिन के बियाह है या आ ई तऽ जानते छथिन के बियाह शादी में कते काम धंधा रहे है। हम बुझली कते काम धंधा रहे, लेकिन काम धंधा करेला बहुते लोग छै, बुझलियै ने? अहाँके घर में करे वाला कोई नहीं यऽ, खाली दुनू प्राणी छी। तऽ अहाँ जे चलि जेबै तऽ के देत एकरा कऽ धऽ के खाय ला आ के अहाँके घर में करत? दू ताहि दिन में दुआरे जायब, दू दिन। सोचू समझू आ दुनू प्राणी हिल मिल के कोई भी काज करू। कतौ भी जाइ छी, कोनो काम काज करै छी, दुनू प्राणी के विचार से करबै ना कि अकेले जे सोचबै आ तब जे चाहबै हम निकलि जाउ, तऽ ई तऽ गलत बात है। राखि है कि दियै? नहि गलत बात? कनिक अपने कहियौ। बैग राखि दियै? से तऽ सही कहलखिन। सही कहली ना? सही कहलखिन। अहाँके नैहर में काज करला कतेको लोक होत, लेकिन एहि घर में कोई या? ई बात तऽ सही कहलखिन। जब हम पहिले चलि जेबै तऽ फेर माल जाल के के देखते? बिलटि जेतै सब किछु। तऽ वएह ने कहै छलहुँ आ वएह ने अहाँके घरवला कहैया। ठीक छै दीदी। कभी भी जायब तऽ दुनू प्राणी के हिल मिल मतलब विचार से जायब आ दुनू प्राणी जायब, शादी बियाह हत आ 2 दिन रहब आ तब चलि आयब। ठीक छै दीदी। फांसी लग तांसी लगबऽ के काम नहि करब, किया मरब? कहाँ लगबै छलियै, ई तऽ हम नाटक केलियै। गै माय, गै माय! हाँ। बड़का लकड़ी छियै मिरचाई वाली। गे my, गे my, हम तऽ डराइए गेल छली। लू ये बौआ। हाँ। नहि जाती आब, दुनू प्राणी रहू नीक जिका। ठीक किया? छै दीदी, ई कहि देलखिन तऽ हम बुझि गेलियै बात। हाँ, सोचि समझ के कोनो भी काज करू। हँ। झगड़ा लड़ाई नहि करब। जाइ छी हम, खाना बनबै छलहुँ, खाना नहि बनलखिन तऽ खा। जाउथ ने। हाँ हाँ, जाइ छी। यौ। हँ। तऽ आब नहि हमहूँ जायब नैहरा, बुझि गेलहुँ? बुझलियै। आ जहिया बियाह रहतै ओहिसँ 2 दिन पहिले चलि हँ, तऽ जायब। 2 दिन पहिले जायब अपन। हँ। हम अपन आबि जायब, अहाँ अपन रहि जायब अपन 2 दिन। अच्छा ठीक है, जब अहाँ कहलियै हे तऽ नीक एगो साड़ी खरीद के आनि देब हमरा अहाँ लए। जेहन कहबै तेहन हम खरीद देब साड़ी। किया तऽ साड़ी कोन? बियाहमे हम पहिरबै ने। चलू, घरमे राखै छी सामान। दर्शक बंधु, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै? अरे ओते जे श्याम बहूमे हर हर खटखट भेलै, ई तऽ बुझियौ जतेक हर हर खटखट हेतै ओते प्रेम बढ़तै यौ, प्रेम श्याम बहूके, बुझलियै कि नहि? आ हम जे गेल छलियै फसरी लगबै लए, फसरी लगबै गेल छलियै हम तऽ मर्दाबाके डरेलियै की कहैया, लेकिन हमरो मर्दाबा चौंसठि कर लै यौ, जाके बगल वालीके बजा लेलकै। आ देखियौ, बगल वाली समझेलकै बुझेलकै तऽ हमहूँ समझि गेलियै। सही बात कहलकै दीदियो कि 10 दिन अगते की करबै जाके अतौ? तऽ फेर सासुरोमे तऽ माल जाल यऽ, आँय, काम काज यऽ। अगर जे छोड़ि के चलि जेबै तऽ माल जाल से बिलटि जायत, सएहके खाय लए के बना के देतै? ओहो सोचै पड़ै ने। ताहि दुआरे आब हम बियाहे दिन जेबै, जाहि दिन बियाह रहतै हमरा बहिनके उएह दिन जेबै यौ। जाउ अहाँ सब।